हो बजरंगबली के शपथ जे आय के बाद कोनो छोरी मोगी के चक्कर में नहीं पड़बे। हम बजरंग बली के शपथ खाइ छी जे हम आइ के बाद कोनो छौरी मौगी के चक्कर में नहीं पड़ब, ने उ आँखि उठा के देखबै, सबके हम अपन बहिन जेना बुझबै। हम शपथ खा रहल छी। देखी खकरी, तोरा हम बजरंग दल में ज्वाइन तऽ कऽ लेबो, मुदा तोरा अपन इष्ट देवता के शपथ खाय पड़तो जे तोरा कोनो गर्लफ्रेंड नहीं छौ। मुदा हमर इष्ट देवता तऽ जेल में छथि। अच्छा, तोहर इष्ट देवता कृष्ण जी के पिताजी छथुन जिनका कंस जेल में बंद कर देने रहे? अरे नहीं भाई, पागल तागल छै की? हमर इष्ट देवता पूजनीय बापू श्री राम रहीम छथिन यार। रे बाय, चुपचाप बजरंगबली के शपथ खो जे तोरा लग एकोटा गर्लफ्रेंड नहीं छौ आ तू कोनो छोरी मोगी के चक्कर में नहीं छै। हम बजरंग बली के शपथ खा के कहै छी जे हम कोनो छौरी मौगी के चक्कर में नहीं छी। जे 3 टा मुसरनी हमर गर्लफ्रेंड छले ओ कोनो मलाह संगे उड़ि गेल। हम आब पूर्णतः ब्रह्मचारी छी। आब तू पूर्णतः सनातन धर्म के रक्षा के लेल जीबे आ कियो छौड़ा अगर छौरी मौगी के चक्कर में छौ ओकर इन्फॉर्मेशन देबे। एतबे नहीं, हम एहन छौड़ा सबके छौरी मौगी के छत्र छाया सँ आजाद सेहो करेबै और सनातन धर्म के रक्षा के लेल बजरंग दल ज्वाइन करबै। गुड, गुड बॉय खखड़ी। लेकिन हमर ब्रेन में एकटा प्रश्न आबि रहल अछि। केहन प्रश्न? अगर कोनो छौड़ा के कोनो छौड़ी नून पढ़ा के खुआ देने हेतै तऽ? तब चीनी फका के एक लोटा पानि पिया दी है यार। रे छौड़ा सब, नीक से लाठी में तेल लगबे जाय जो, जे एके लाठी में ऐंच जाय निब्बा निब्बी सब। पीठ तोड़ देबाक छै एहि बेर छपरी सबके वैलेंटाइन डे में। अहाँ के डार्क चॉकलेट पसंद अछि या डेयरी मिल्क, से हमरा पहिने कहि दिअ। हमरा तऽ अहाँ पसंद छी बस। से किया? अहाँ कोनो डार्क चॉकलेट से कम लागै छी की? ओना अहाँ ले तऽ हम 27.5 के गुलाब खरीद के रखने छी, वैलेंटाइन डे के दिन देब अहाँके। सच में? हाँ भाई सच में। आ जाहि दिन वैलेंटाइन डे रहते ने ओहि दिन हम माछ भात के भोज सेहो खुआब अहाँके। ओ my God, अहाँ हमरा कते मानै छी यार। भले ही अहाँके मुँह महींस जेना अछि, लेकिन दिल पूरा गाय जेना साफ अछि। एरो बजर खसुआ करिया, तू अत्ता की कर रहल छहिन रो? माय, माय के तू कखन एली गे माय? एरो छोरा, घर में तोहर मार भात सड़ा रहल छौ, ठंडा भ गेलो आ तू अत्ता एहि छौरी संगे बौआ रहल छ नै? आ महींस चरवा लेल की तोहर बाप जेतौ? नहीं नहीं, हम जा रहल छी ने, हल्ला नहीं करू, हम जा रहल छी, हल्ला नहीं कर। जल्दी चल चुपचाप, फिर काल्हे जना भरि दिन भूखले पेट छोड़ देबो त लैत रही है। देखियो ई करिया अहाँ के मार भात सँ बेसी किछु नहीं खुआ सकैया। हमरा संगे चलू, हम वैलेंटाइन डे पर तुमका मांस खुआब, चलू हमरा संगे। सार खखरी आस्तीन के सांप। हे छोरा, तू मही चरवा लेल गेला कि नहीं? चल निकल जल्दी से एतऽ से। सुनै नहीं छी, जल्दी जाही ना, की नौटंकी ठार केने छै? जा रहल छी ने, तू किया एना लब लब केने छ रो? सार के हो चल निकल, सार के घर में खाइए मार भात, छौरी सबके खुआ डेयरी मिल्क चॉकलेट। बाप देखने छौ डेयरी मिल्क चॉकलेट, चॉकलेट के नाम पर चीनी फाकै छौ। रे खखरी रे, मौसम मार के कनी बात करी। ये एकरा संगे नहीं जाओ, हम आबै छी महींस लऽ कऽ, तऽ हम महींस पर बैसा कऽ अहाँके घूमै लए लऽ चलब, अहाँ टेंशन नहीं लिअ। नहीं ये ई कतौ महींस पर बैसा कऽ उल्टा देत, एकर महींस मरखा छै आ छौड़ी सबके देख कऽ औरो बड़क जाइ छै। अहाँ हमरा संगे चलू। किरो करिया, एना किया तमसायल छै? ओना तमसायल में तो तू और कनी बेसिए कारी बुझाय छै। जेना बुझाइ छौ क्रिस गेल के जन्मल छै। अहूँ के मुँह तऽ मलिंगा जेना बुझाइया, तऽ हम की बुझू? खबरदार जे हमर परम पूज्य बाबूजी के नाम लेला तऽ। रौ भाई, सच में सच में अहाँ बाबूजी के नाम मलिंगा अछि? श्री मलिंगा ठाकुर हमर बाबूजी के नाम अछि। आ रौ बॉय। एक्चुअली हमर बाबा श्रीलंका क्रिकेट टीम के बड़का फैन रहथिन, वएह दुआरे। आ रौ तोरी वाला के। अच्छा ई कह जे भेलो की तोरा, एना मनुआयल किया ठार छै? की कहू की कहू, ओ खखरी सार नहीं है हमर दोस्त जे छै खखरी, ओ आस्तीन के सांप जे छै से हमर गर्लफ्रेंड के लऽ कऽ भागि गेल यार, की कहू। तोरा बकचित्ता पूर्ण सनक मुंह वाला छौड़ा लग गर्लफ्रेंड छै, एकर मतलब छै धरती आब जल्दिए खत्म होय वाला छै। हे नौटंकी नहि करू हमरा लग, अहाँ लग कोनो उपाय अछि से कहू। तोरा लग आब एकेटा उपाय छौ, बजरंग दल ज्वाइन कऽ ले आ ओहि खखड़ी सब बदला ले। हाँ, अहाँ के उपाय हमरा पसंद आयल। आब हमरा जे छै से जल्दी से जल्दी बजरंग दल ज्वाइन कराउ जे हम ओहि खखड़ी सार से बदला लऽ सकी। हमरा बजरंग दल जल्दी से जल्दी ज्वाइन करबाक अछि, हमरा आइए ज्वाइन करा दिअ जे छै से। हो बजरंगबली के शपथ जे आय के बाद कोनो छोरी मोगी के चक्कर में नहीं पड़बे। हम बजरंग बली के शपथ खाइ छी जे हम आइ के बाद कोनो छौरी मौगी के चक्कर में नहीं पड़ब, ने उ आँखि उठा के देखबै, सबके हम अपन बहिन जेना बुझबै। हम शपथ खा रहल छी। जय बजरंग बली, जय बजरंग दल, जय बजरंग दल। जेना कि अहाँ के हम वादा केने रही कि करिया के गर्लफ्रेंड सँ ब्रेकअप करवा कऽ बजरंग दल ज्वाइन करब, तेना हमर वादा आब पूरा भेल। लाउ 5100 रुपया हमर इनाम। रौ बॉय। वाह खखड़ी वाह, मान गेलियो तोरा, तोहर काज वास्तव में तारीफ करे वाला छौ। ई इनाम तो तोरा भेटबे करतो, आब तू अगला टारगेट पर लाग जो। सार खखड़ी धोखेबाज। जय बजरंग बली, जय बजरंग दल। हे छड़ा करिया, की घूम रहे छी रो? चुपचाप लाठी में सैनिटाइजर मार ग, वैलेंटाइन डे के दिन काज एतो। अगर सब्सक्राइब केने छी और हमरा सपोर्ट करऽ चाहै छी तऽ प्लीज बेल आइकन जरूर दबा दियौ। धन्यवाद वीडियो देखने के लिए।